चलै छलियै, फिरै छलियै, मारै छलियै माछ। आ 2024 में हम नया साल में पुतहु बनैतै माछ। बोलो भैया रामे राम, केहन रहतै 2024 के नया साल? बोलो भैया रामे राम। जाइ छियै माछ लऽ कऽ, बढ़िआँसँ जे छै से सब हटिया पेठियासँ खरीदलकै हन। आ हम गेलियै हन तऽ मारि डुब्बी कटलियै हन। डुब्बी काटि कऽ पोखरिमे, अपने पोखरिमे माछ मारलियै हन। आ दुनू पुतहुके जे छै से माछ देबै, तीन गो दऽ देबै एगो पुतहुके, आ तीन गो माछ दऽ देबै एगो पुतहुके। आ तब कहबै 2024 के नया साल आइ छियै, नया सालके धमकदार जे छै से एकदम मनाउ, और माछ और बासमती चाउर के भात। बाप रे बाप, हमर सास गेलै या मछली लाबै ला। कहलकै, गे, हम जाइ छियौ, 2024 के नया साल अबरी एहन धूमधाम से मनेबै, एहन धूमधाम से मनेबै की जाने कखनी एतै बुढ़िया, कखनी बना सोना कऽ खेबै, कखनी पिकनिक जेबै कनिया घुमै। भार धरू ये। भार धरू? गै मिया, गै मिया, मछली लाबि लेलियै आ भार होइ छै ई? हाँ, ये 2024 के नया आइटम दम, नया आइटम माछ और नया तरीका से लऽ के एलियै हँ। मतलब कि भार लए के एलियै ने? बाप रे, है, माछ माय जे ये, छै। भार तऽ होइ छै उ बेटी के भार गेलै, पुतोह के भार जाइ छै, ई मछली के भार तऽ नहि सुनलू रह कबो। सब दिन अहाँ नहिरे ससुरे देखने हेबै मछली, लेकिन ई मछली जे छै अहाँके कतौ नहि भेटत। ई 2024 के नया साले के छै ई माछ। बाप रे माय ये, जल्दी जल्दी से एकरा हम बनबै अहाँके छियै। पिछला साल 2023 में तऽ एहन माछ अहाँके नहि ने आनलो रहे। नहि, ओ पता नहि एतने एतने लाभ न रहियै, ताहि दुआरे टंगरा कि 2023 नेंगरा के रहे, पता नहि कोन दू मछली हजार रहे। तेईस के पछुआरा में रख दियौ ग। अब अगुआरा चलू 2024 के नया दू साल हजार में। अगवारा के आ 2023 पछवाड़ा के। कहलहुँ की कनिया, आँय? बढ़िया से फ्राई कऽ कऽ आ बनाउ। कहलहुँ की हेतै तऽ आइ हमर बेटियो जमार आबि रहल छथिन। आ हेतै तऽ कोनो अथी छै, एहन हेतै तऽ अहाँ अपना नहियो माय फोन ये। कऽ दियौ। देखियौ, लिअ लिअ ई माछ। बतबू तऽ अहाँके बेटी जमाय जे ई नया सालमे आबै छै, हाँ, हाँ। ओ अपन ओना नहि मनेतै नहि ससुरारिमे अहाँके बेटी? देखियौ, सब दिना 2023 में तऽ रहबे केलै, लेकिन 2024 में नया साल में हमर बेटी जमा के तऽ आबऽ दियौ आ ओकरे मतलब लए ई ने एते मछली जे छै, मछली तऽ ई तऽ हम घरो खेबै, बाहरो घुमै लए लए कऽ जेबै तऽ कनिया, खा नहि कम पड़ि सकबै। हम एगो भार लेलियै हन, एते खा सकबै माछ? जेतै। एगो मछली के नाम छियै भार? हाँ, एहि मछली के नामे छै भार। अच्छा, एना करू, एना सुनू ने। हाँ, बोलू ने। तऽ हम नया साल के दिन साँझ में चलि जइए अपना नैहरा। बाप रे बाप, हम आब नया साल में केना खरापो बात सब मुँह से निकालू? नहि तऽ भरि साल जे छै से खराब बात मुँह से निकले चलि जेतै। देखियौ माय, जे कहलियै से नहि 2023 में कहि देलियै पुरनका साल में, आब लबका साल में एकोटा बात खराब नहि कहबै, चिकन चिकन प्यार प्यार बात करब। लक्ष्मीनिया पुतोह, हमर ई बात समझू। अखन जे छै से नैहरा आर जायके नहि रहू। अखन नया साल आइ दिन छै, शुभ शुभ से जाउ। माछ आ बासमती चाउर जे आनि देलहुँ फुलचनमा दोकान से, ओकरा भात बना लिअ। आ तकर बाद हम आबै छी कनि ओकरा दोकान से लऽ कऽ खीरा टमाटर सब लऽ कऽ सलाद ए बना लेब। सुनू ने, सब कुछ लए कऽ जल्दी एबै, फटाफट हम बनबै छी चटाचट नया फट सालमे देना खेबै। लऽ कऽ आबू आ फट देना चट सना खा लेबै। ए, ने सुनू ने। हाँ, बोलू ने। ओ नहि यऽ ओहि पड़ोसी सिरसिया वाली? हाँ। तकरा पुतोह के नया साल के दिन बेचारी के नहि एको गो कपड़ा लत्ता, आ मछली के बात तऽ दूर, एकटा घर में नूनो तेल नहि लाबि कऽ देने छै। एहन बात छै? हाँ। एक काम करू ने, बना लिअ। आज जे छै से केकरो जे छै से खुएबै तऽ एतेक ने धन दौलत हर चीज देतै जे खुबैत रहबै ये सब दिन। माय, अगर कुछो देबै अपना आरके मछली उछली तऽ कहतै कि हमर पुतोह के सिखबै लए आबै छै, तब झगड़ा सहिए करत। कहै छै। नहि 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 नहि, आइ केकरो नहि दै, बढ़िआँ से बनाउ आ एना दुनू करै सासु छियै? पुतोह खैबै। हम आबै छी। आइ नया साल छियै आ माँ कहलकै चलि आबिहे दाइके, नया सालमे नैहरेमे एहिठिना मनाबिहे कहि कऽ जाइ छियै पड़ै लए। साँझ पड़ि गेलैए। कहने रहै, फोन केने रहै, कहलकै माछ आनि कऽ राखबै, जाबऽ तू अयबही ताबऽ। आ हमरा कते बेर भए गेलैए, गाड़ीवला लेट कए देलकैए। आइ तऽ नया साल आइ मनेबै धूमधामसँ, नाचबै गाबै खेबै पिबै आ तब जा कऽ काल्हि साँझ तकमे फेर घुरि कऽ चलि अयबै। देखिए कनिया, हैया तऽ भेटिए गेलखिन। हे सुनो सुनो, गोर लगै। कहलियनि कि की हमरा कहत कहल तऽ की नहि हाल जाइए चाल हिनका बुझलखिन हम तऽ हिनकासँ अरे ठीक जेठ छियनि। छथिन एना कानि कानि कऽ कैला बोलै नहि नहि छथिन कानि कऽ कानि के नहि बजै छै ने होइ की छै ने कोनो भेलनि? चीज लोक मांगै छै तऽ कनि एक रत्ती ओहि काल तऽ झुकिए जाइ छै नया ने साल दिन ककरो से झगड़ा तगड़ा करै नहि नहि नया साल दिन नहि केलियै नया तऽ? साल नया साल छियै लेकिन हमरा जे छै से पाइ रहलै नहि जेहो किछु रहै से जौन बनिहार मानलकै नहि ओकरा हम लऽ कऽ दऽ देलियै हाँ। हम कहलियै जे हिनका कहैमे कोन लाज तऽ के अगर हिनका पास 200-250 रुपैआ होइन तऽ किछु माछ ताछ आइ माछ ताछ मंगा लैतियै जे भेटतै बाजारमे से मंगैतियै देखथुन काका हमरा पास रुपैआ नहि छै बुझलखिन तऽ हमरा पास तऽ नहि छै रुपैआ अपने धियापुता छोट छै देखै छथिन कहै हइ जे 2024मे मतलब एना ओना फल्लाँ चिन्ना खर्चा करै लए तऽ ताहि दुआरे की कहै छै अपने दिक्कत छलै सब चीजके तऽ जेना तेना तऽ कऽ लेलियै हन अपना घरमे हमरा नहि यऽ बुझलखिन हमहूँ छोटका बौआके की कहै छै ओहो माछ लए अथी करै छलै तऽ लालमुनिया काकी नहि छनि वएह लऽ गेलै हन 3 टा 4 टा माछ एते टट्टा बुझलखिन तऽ देखलियै हन अनैत भार भरिया कऽ कऽ जेना लोक अनै छै तेना कऽ कऽ अनलकै हन अपना नहि सम्हरलै हन तऽ तऽ हमहूँ ओकरेसँ एतेक मांगबै आ इहो चलि जाउ ओकरे लगमे आ बड़ नीक दयालु लोक छै कहै हथिन तऽ आब हिनका कहू, सुनत ने नहि 1-2 पीस देतन तऽ एको पीसो देबे करतन हिनकर शौख अथी भऽ जेतन नया सालके हम बुझलखिन तऽ पूरा हिनका भऽ इएह जेतन कहबनि जे पहिल रंग ने रंगल गेल आ दोसर रंग भटरंग केहन बात आब कहै आशा छथिन लगा के हिनका कहलियनि ई ओहिठाम कहै छथिन तऽ मंगनाइ भेलै आ मंगबो करबै आ जँ नहि दिया तहन तऽ मुँह उल्लू सनक देतन हैत नहि उल्लू सन के देखथुन समाज में रहला से टोला मोहल्ला में रहला से सबके सब चीज लए बेगरता लगै छै बुझलखिन तऽ आ ई जाइ छथिन मंगै ला काल्हि भने हुनके कोनो पबनी रहतै आ नहि रहतै तऽ ई नहि देथिन लऽ हँ, कऽ होइत ओही बात छै तऽ तखन एहन बात कैला बजै छथिन कका से पहिले कहत ने एहन बात नहि हमरा ने तऽ कनि बजबाक घिन चाही जकाँ लगैया आँय? तहन ठीक छै एगो काज करू की कहत ने हम सोचै छियै हेतै तऽ ठीक छै हम एक बेर कहबै इशारासँ कहबै एना इशारा खोलि से की कहथिन जइहे तऽ कहिहे जे हम माछ अनलहुँ हन बूढ़ सूढ़ छी बूढ़ वृद्धा तऽ हमरा की कहै छै एगो पीस लऽ कऽ देब नहि एगो पीस आधो पीस दऽ देब तऽ हमर नया साल अच्छा बढ़िआँ से ठीक छै मना जेतै देखै छियै आओर देतन पाइके लऽ इंतजाम कऽ। नहि हेतै तऽ हम जेबै ललमुनिया हँ लग जइहत ठीक होली के संग में साला देखैबै आई नया साल ए, चाची बितैबै एने सुनू एने सुनू बाप रे बा देखलू रे तखनी केना माछ लए कऽ बड़ा भात टांगने आबै रहियै 2024 के की कहूँ बौआ यौ 2023 तऽ तराही बंघा के जेना तेना बितबे कैले हाँ। लेकिन 2024 के धमकदार जे छै से नया साल बितेबै एहि बेर। हाँ देखलू भात टांगने रहियै एकदम लेने रहियै कन्हा पर नहि उठलै माथा पर नहि हाथ पर तब भार ओहि मछली कोन छलै से पता यऽ मछली के नामे छै भार भार अगर ओकरा भार पर के नहि लेतियै रहे हाँ। माथा पर लेतियै रहे तऽ ओ जे छै से बुझियौ दू फाँक भऽ बाप कऽ रे, फाटि माछ जेतै देखै मे लागे हमरा भार माछ गजब के छै कहलू की जे देखियौ ने 2024 तऽ छियै नया साल देखै छियै सलाद या टमाटर आ अथी खीरा आर सबटा लऽ कऽ जाइ छै चुकुन्दर आर। अच्छा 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 तक राखि देलियै मछली तब गेलियै हँ दोकान आ फेर अनली हन बासमती तऽ बासमती चाउर के भात आ माछ खैबे एगो बात बुझै छियै हमर बेटी जमाय आर सेहो आबि रहल छै वाह, खुशी आ के पता नहि बात एहि बेर यऽ। जमाय छै कि जोन दिल्ली में छै से नहि लेकिन बेटी तऽ हमर जरूर अयतै ठीक छै, जरूर ठीक। अयतै नया अच्छा साल में कहलू की जे मछली लाब लियौ 2024 में भार मछली हँ, हँ, हँ। तो लेकिन जल्दी जा दिअ हमरा जे है छै ने से सुनू ने तब जाउ आ कहलू देखियौ ने तऽ अहूँके जे मन है से अपन बनाउ सुनियौ ने हमरो जे छै से देखियौ ने पैसा कौड़ीके तऽ किछु अभाव छै भाभी चाची आ मगर करबै की तऽ कनि ओहिमे अगर किछु बढ़ोतरा छै तऽ एक दुइ पीस ओहिमे सँ दए दैतियै तऽ हमरो धियापुता खेतियै 2024मे भट कहै छै मुँह सनक मुँह ने मुँह तीन कानवा कदवा के दालि लऽ कऽ कऽ दौ चुनौनवा कहै छै छप्पर पर खर ने आ कान पर बीड़ी आ चलू हन बड़का जैसे नेतागिरी करै लए ए यौ अहाँके बाप लम्बा लम्बा भाषा अहाँ छर्रा सनक बात लऽ कऽ आखिर नया साल आबि जाइ छै केकरा घरमे नहि जे छै से लोकके पूरी पकवान नहि कुछो रहै छै तऽ खीर पूरी बना लिअ गऽ दालि भात तरकारी तरुआ बना लिअ चाची गऽ सुनियौ नहि ने, माछ भेटत तऽ। सुनियौ ने चाची अगर दुइयो टा ओहिमे से हेतियै ने तऽ हमरो धियापुता कनि खेतियै पैसा कौड़ी आइ काल्हिके अभाव छै एहि लेल कहलहुँ दुइयो टा अगर ओहिमे से दए दियै भार मछली 2024मे हमरो धियापुता जे छै ने नया साल मना लेतियै चाची देखियौ एते अहाँ कलपै छियै तऽ आइ नया सालके दिन छै आब एते अहाँ कहै छियै तऽ आब हमरा ई बात जे छै से पुतोहुके पूछऽ पड़त किया तऽ हमर बेटी सब आबि रहल छै सर कुटुम आइ कते अयतै एतै तऽ कनि हमरो दिक्कत रहै ताहि लेल चाची टोकलू नहि तऽ आओर कोनो बात नहि रहै दुइ हजार चुपचाप ले- चौबीस छियै एहि लए कऽ ऐ यौ हमरो धियापुता आइए जे मने खखनै छियै अखन तऽ पूरा साल जे छै बाँकी छै आइ लोक जकरो जे छै से नहि रहै छै जे कटोरा लऽ कऽ भीख मांगै छै जे मजदूर करै छै खेतमे हर फाड़ जोतै छै तकरो घरमे जे छै से नीक निकोत बना कऽ खेतै। 2024 के नया साल देखै छियै केहन हलल फुलल फूल रहैत खिल रहल छै। वएह कहलहुँ चाची, अगर दुइयो टा रहितियै ने तऽ हमरो बाल बच्चा आइ दिमागे अथी भेल छै। मनैबतियै आब अहाँ 2024 के बजबो नहि नया करू, साल। हमरा लग बजलो से बजलो, हमही छलहुँ जे छोड़ि देलहुँ, दोसर रहते रह तखन की ने की गारि दैत रहए। हमहूँ तऽ बहुत देने छियै। अरे बीच बीचमे तऽ कहिया कहिया सब दिन तऽ हमहूँ पैसा कौड़ी दैते एलियै हँ। कनिया, कनिया छथिन? गै माय, काका। हँ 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 हँ। माय नहि अङ्गनामे। माय नहि छ अङ्गनामे? नहि नहि छथिन। गै माय, गे माय, हे थारी आ गिलास लए कऽ कतऽ एलियै? अरे सुनू ने, हमरा मतलब हिनका घरमे कोनो अन्तर छै? अहिना जे छै हिनकर साउसो हमरा लग अबै छै तऽ हमहूँ कोनो चीजके लेल लाथ करै छियै, तऽ ओहि दुआरे कहलियै जे हमरा जे छै आइ पाइ नहि रहलै। हँ? आ अथी छियै, पहिल अथी छियै साल, आ पहिल सालमे पाइ नहि छै, आब साँझमे कतऽ जैतौ बौआइ लए? मतलब कि ई बतबू, नया साल के दिन अहाँ ई गिलास आ थारी लए कऽ जे भरि टोला घूमल घुरै छै, लोग देखत तऽ की कहत? अरे टोल पड़ोसमे सौंसे हम किया जेबै? जतै चलतै बनतै ततै ने जेबै। अरे तोरा साउस संगे तोरा घर संगे हमरा चले बनै छै, हमरो ओहिठाम जे किछु होइ छै। अरे पछिला बेर जे रहै से एना मांस नहि भेटलै तोरा साउसके, तऽ हम अपना कुरीमे सँ मांस देने रहियै। आँय? अरे बजै छै केहन, कनि शर्मो ने आबै छै। देखियौ जे बा उ सब गेलै अगला पछिला साल गेलै गेलै, लेकिन अखन जे छै ने नया साल में शुभ शुभ बाजू, की बजै के यऽ? अरे कलावती के जे लग गेलियै हम पैसा लऽ, ओहू बेचारी के नहि रहै, तऽ वएह हमरा कहलक जे नहि ललमुनिया एहन नहि छै आ ओ हिनका देबे करतनि। तऽ हम कहलियनि जे दू कुटी हमरा जे माछ जे छै से हमरा ललमुनिया पहिल साल रहै, खायके इच्छा भेल, दैतै आ कनि भातो दए अइतथिन, तऽ बस ओहि गै भाते पर माय माछ लए गै कऽ माय, हम एतै खा लितियै हे कि चलो भगवान, जैतियै, एकरा एतै खा हम लितियै हम। अहाँके पेट में हम कछबी नहि कर देब, भात माछ देब? आँय, हमरा एतऽ फैक्ट्री खोलने छियै, माछ के दोकान खोलने छियै जे लाती अथी थारी लए कऽ चलि कनिया, एलियै एहन यऽ? बात नहि कहू। हम तऽ हिनका नहि टोकतियनि सएह बढ़िआँ रहै। हम तऽ एलियनि हिनका साउस लग, हमरा तऽ साउस चलै की बने ई हिनका साउस। बतबू, हमरा की पैसा गाछी में फड़ै छै तोड़ि कऽ माछ के ढेरी करने छियै कि हमरो जतना पैसा रहै ततना माछ एलै? हम अपने दू साउस पुतोह, ओकर बाद हमर ननद अयतै, आँय, तऽ कतऽ बसतै घर में? एहन लोक टूटल बोल कहै छै, ई आराम से नहि कहि टूटल सकै बोल छलै। कहै छै। आराम से कथी कहबै? अरे आँय, अहाँके कनियो शरम नहि आयल? मतलब कि ई अपना साउस से पूछि लिहथिन जे कथी कोन बेर साउस से पूछि हमरा लेबै? एहिठाम जे कोनो नीक देखियौ। निकुत कोनो पकवान बनै छै, हिनकर साउस जाइ छै तऽ हम दै छियै कि नहि दै छी, छियै? छी, छी, आइ तक छी, देलियै छी। है कि नहि देलियै है? देखियौ, आँय? एहन बात हमर साउस के बारे में नहि कहियौ। हम भीख मंगा खानदान के नहि छियै, बुझलियै? हमरा घर में बहुते औकात छै। अरे ई नया केकरो से भेलखिन, एखन मांगै लए बात नहि नहि जाइ पता छियै। छनि। जखन बेर बेगरता भेलनि हँ, 150 200 जे छै से हिनका हम मदद करिते एलियनि अच्छा हँ। पर सास सुनत ने तऽ अहाँके ने जे ने से कर देत। हमर साउस सुनत? अरे हिनका साउस के हम देलियनि हँ, ई आयलो नहि रहथिन तही सब दिनक आइ बात जहिया छियै। देलियै तहिया बुझलखिन? देलियै, हम कुछो नहि जानै छी, एकटा बुझलियै? समाज पर हजरिया निकालि के दऽ दै अरे छलियनि छोड़ू हँ। ने हजरिया, आइ काल्हि कोइ एक रुपया नहि अरे दै हम छै तऽ ककरो। हिनका एहिठाम ले लेलियनि हँ, ठीके हम मंगै लेलियनि हँ, ताहि दुआरे हम तऽ ओते चढ़ि बढ़ि के नहि बजबै। मांगे ले लियै। हे सुनू, नया साल में ढेरी कोइ माछ भात बनेने हैत, जाउ अंगने अंगने भीख हे, तऽ हम मांगू। कोनो भीख मांगे ले जाइ छी? अरे जकरे देलियै तकरे ओहिठाम हम तऽ एलियै। भीखे ने हँ? भेलै, जा, लेनी देनी चलै छै तें ने एलियै। एतऽ हमर बेटा के बियाह करै छियै कि केकरो श्राद्ध करै छियै जे थारी लोटा लए कऽ चलि एलियै यऽ खाय लए? देखौ तऽ कनिया, साउस एतनि ई पूछि लिहथिन, लेकिन आब आबि हमरा गेलियै नहि तऽ हमरा पूछैके नहि जरूरी खिलाबू। छै, बुझलखिन? बुझलियै? अरे बेसी कहाँ कहलियनि, हम तऽ कहलियनि दू कुटी माछ कनिये भात दए देथिन, हे ओते हे खा हे लेबै। हे, दू कुटी माछ जे छै तऽ भोज छियै? आँय, दू कुटी माछ दए देब? हम कहने रहियै कलावती के जे हमरा मोन नहि भावैया। कलावती कहलक ने तऽ जे चलि जाउ, ई हम कलावती ओतऽ- देत खाय लए। हमरा अगना किया एलियै मांगै लए? साउस छनि कतऽ हमरा से साउस कहू के ने। हम नहि जानै छियै साउस अरे कतऽ कम से कम गेलै। हमरा भेंट तऽ करेथिन ने तखन ने भेंट बुझतियै। गेल, हम किया भेंट कराब? जाउ ने खोजू गे ने पहिले, ओना जाउ ने मांगि कऽ खाउ गे ने, जतऽ मर्जी ततऽ जाउ ने। ई कनिया जे छै ई तऽ बड़ हरजाइ छै। है निकलू, जाउ। कतबू कहबै तऽ नहि मानै, तऽ हमरा फेर भीख की मंगा फुसुर बुझि फुसुर गेल। करै छै? निकलू ई की ने। जान गेलै जे कोन कोन मदद एहि अंगनामे हम केने छियै। धर। हूँ? आब साँझ भऽ गेलै आ कतऽ गेलै ई कदीमा? अखन तक हमरा पाइ नहि देलक। हाय हाय, सुन ने। हँ हँ हँ, बोलू। हँ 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 हँ, की आइ नया साल के दिन छै, अपने पेन ओढ़ि कऽ कते सुंदर नहा सोना कऽ तैयार भऽ गेल। हे, नया साल छै तऽ पिनबो बढ़बै की? अच्छा, अपने जाइ छै शॉपिंग करै लए आ हम नहि शॉपिंग करबै? हँ, हमरा करतै बाल ने। बच्चा नहि छै? हँ, सब करू, सब करू, नया साल छै, सब करू 2024 के। खूब करिए ने करू। 2024 के। एकदम खूब तऽ करू पाइ ने। निकालू तऽ हमर लेलिए से। पैसा हँ, अखनी हँ, जल्दी नहि छै से ने, दिअ ने। पैसा अखनी नहि छै। देखियौ, कान काने बाजल करू से कहैत छी तऽ हम नया साल में नहि छोड़ब से हम कहने छी। नया साल छियै, शुभ शुभ मनाओ, सब गोटे मनाओ आ 2024 चढ़तै तऽ पैसा अहाँके दए देब। तऽ 24 चढ़तै तऽ अहाँ नया साल मंगेबै आ हम कथी मनेबै? हे, तऽ चुली छाड़ मनेबै हम? नहि तऽ पैसा छै तऽ आब नया साल आबि गेलै तऽ आइ नहि मांगियौ, नहि नया साल छियै आइ, नहि आइ छोड़ि दियौ, काल्हि खुना मांगब। हम कुछ नहि जानै छियै हमरा अहाँके सब चीज के बाल बच्चा के खाय पिए के शौक छलै हमरा बाल बच्चा के नहि खाय पिए के शौक छै हमरा बाल बच्चा के मुंह में टाका लागल छै टेप साटल छै ई 2024 में खटखट हमरा चुपचाप 2024 छै ने यौ अहाँके काल्हि खुना जे छै ने आइ नया साल हुए दियौ आ काल्हि खुना अहाँके पैसा दए देब हम तऽ आयो तऽ हम देख देख कथी देबै बना खाय हमरा घर में खाना नहि बनल है अहाँ जाइ छी शॉपिंग करै लए आ हम कथी ए, चूल्हे पर आइ बना 2024 छै पूरा फिट फाट छै पूरा फिट फाट छियै पैसा अहाँके छै ने तऽ आइटा छोड़ि दियौ नया साल छै खटखट नहि करू नया सालमे ठीक ठकान सब करब खूब के मनाउ मगर आइटा छोड़ि कऽ काल्हिके बाद अहाँके मिल जेतै पैसा खपड़ी सब से आनि के तोड़ देब ना हे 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 नया साल में एना गारि नहि दिअ ठोठरी दाब दे बढ़िया नया साल में नया साल में एना गारि नहि दै छै नया साल हमर में पाइ चाही तऽ चाही लो पाइ बाप रे बाप, एना लड़बै तऽ हेतै लड़बै तऽ हेतै लड़ियौ, लड़ियौ। देखो का आदमी कहाँ के हे गाय खोकी बहस नहि करी हम नया साल हम देखा देब कहै छै नया साल छोड़ि कऽ गप बाप रे बाप महिला छै कि पहलवान छै मुंसा छै कि मुंशी छियै थाना नहि मिलै छै औरत छियै बुझली ना मर्द आबो के औरत आ मर्द दुनू छियै बाप रे बाप हे अहाँ सब नहि सकब नया साल हम खटर खटर नहि करब खटर नहि करब अहाँके नया लाज लाज होइ छै हमर पाइ नया साल में निकाल पाइ हम बा एना बुझली ना नहीं तो 10 गोरा के बैठा के आई बीच में तोहर मूड़ी के हम चूल्ही में के धर बाप रे बाप हे हे 2024 2000 नया साल के 2024 में अहाँके पैसा दे तोरा ला कोनो 2024 बाप ने रे, हे, हम नहि जानलियै। आई नया साल के दिन छियै 2024 में हैया फूल हैया भेटिए नहाय तऽ गेलै हे लालमुनिया कनिया कनि सुन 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 कथी कहै छथिन हे, आइ तोरा- नया साल के हे, दिन में आइ आइ नया- हमरा कल्हे रोकै छथिन सुनऽ तऽ। जेना एक्सप्रेस अरे गाड़ी होइ छै नया ओहिना साल जा छियै देथिन वएह ओहि दुआरे तनी थारी बाटी लए के थारी बाटी लए के हिनका अंगना गेल रहियनि हमरा अंगना? हँ हिनका आई- पुतोह के हम कहलियनि हिनका पुतोह तऽ हमरा से टूटल बात कहलक हम कहलियै जे जैं हमरा चलै नहीं, नहीं, बनै नहीं, छै हम हिनकर थारी की करबे लऽ कऽ हम ई थारी दे लगलखिन हमरा थोड़े हम हिनका अंगना से अरे कुछ थारी लाबै दै लए नहि छियै गेलियै बात के पहिने सुनतू ने कथी? अरे आइ हमरा पाइ नहि रहलै हम सबटा जे छै जौन बोन के दए देलियै हम तऽ ककरा ने कतऽ कखन ने मदद केने छियै हँ, जखन जे कहलक तकरा हम मदद केने छियै हमरा बात के उल्हाना नहि बुझथिन हम उल्हान नहि दै भैया छियै सुनथिन ई भैंसुर लगथिन हम हिनका से झूठ नहीं बाजै छियै सुनो तऽ। देखथिन हमरे से माछ तऽ धोइ लियै हन चाउर धोइ लियै हन आब सलाद लऽ कऽ जा रहल छियै आ देखै छियै खीरा टमाटर सब लऽ कऽ जाइ छियै आब जल्दी जल्दी बनबै सुनो सुनो, वएह बात हम कहै छियै जे हमरा पाइ नहि रहल आइ नया साल फेर कहियो एतै अरे आन दिन तऽ ढेरी धमार पाइ रहल हमरा जे छै माछ खाइके बड्ड मोन भेल तऽ कहलियै दू कुटी जे छै तऽ हमरा खाथिन कने हम कहाँ कहै छियै आइ तऽ लोक जे छै से माछ रे सुनो, मछली रे मुर्गा मसलम खस्सी बकरी सब अरे खाइ छै तऽ आब आ हमरा- ओहो सब नहि जकरा छै से पूरी पकवान खीर पूरी सब खाइ छै। आइ हमरा खाइके दिन हमरा छियै। आइ समय नहि रहलै हम हाटो बाजार नहि जायब आ जेबीमे पैसो नहि यऽ तऽ हम जाते हे, हिनका अंगना से जे घर में से खा लथिन 2024 में कमल के फूल नहीं तऽ खिल रहल छै ओहो। एहि बेर बहुत आनंद आबै छै भैया, अरे बहुत हम आनंद। कहलियनि जे हमरा दू कुटी माछ दौथ आयत कनि भातो दौथ हिनके अंगना में खाय लेबनि यानी बूढ़ पुरान माछ? लोग छी हँ यानी कहाँ हमरा बेसी अंगना- दू कुटी दुइए कुटी तऽ माछ दौथी हँ माछ यानी कि गेल रहथिन ई मांगे ले हमरा अंगना से तऽ जे आर चलै हम बनै हिनका छै तें माछ ने। दियन हे भगवान हम की के हिनका देने छियनि अरे पेटे पछिला- में बज्जर खसा देबनि हिनका 2024 में साल भरि बज्जर खसल रहतनि जे कतौ पुतोहुओ खाइयो ला नहि तेहने भेटतै सौसो तेहने आँय बिसरि गेलखिन जे अगिला होली में हिनका मांस नहि तऽ अपना कुड़ी में से देने रहियनि चुप रहथिन। आँय, कखन सौ दू सौ कथी के? रुपैआ नहि देलियनि कथी के हिनका पैसा आँय? पहिले हिनका धरेने रहियनि एक महीना पहिले आ से की केलखिन हमरा नहि सिखाथिन हम देलियै जे कनि कजे कलेजी आ कनि रांग के बढ़िया गुदगर खस्सी के मीट देथिन आ से बज्जर खसै भैंसुर छथिन तें नहि हम गारि दै छै आ से की केलकै जे खस्सी के जे होइ छै आब तऽ भैंसुर छथिन हम की कहियै ओ दूगो जे होइ छै सुपारी से आ सुनो, पचौनी लऽ कऽ ई धऽ हमरा देथिन देबो नहि केलथि हँ टूटल बात नहि कहू तऽ लोक हम हिनकासँ मंगलियै ने सेहो आन से नहि मंगलियै जकरे से चलै छै जकरे हमहूँ दै छियै खबरदार अरे, लाठी लाठी हम जे छै से लऽ कऽ पड़ोसिए लाठी घर पड़ोसिए घर लाठी नहि आनि देबै छोड़थिन थारी देथिन हम कहै छियनि आ फेर ई कोन बात भेलै हम देथिन ने तऽ लऽ कऽ अयबनि लथिन थारी बज्जर खसै माछ खैथिन अच्छा अभी आब हमरा एहिठाम तऽ अरे बाप रे बाप एहन मछली आइ तक हम नहि खैलहुँ यऽ हमर सास कते हमरा मानै छै जे नया साल में एहन मछली लाबि देलकै बड़का बड़का रेबा लागै छै बाप रे भौजी हे बाप रे बाप रे चलि बिया। बैठू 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 देखिए हमरा आबै से पहिले माछ चलि आयल छागना हाँ सब कुछ के तैयारी छै अच्छा सब कुछ बनि गेल करू करू हम जरा समझलियै सब कुछ बनि गेल बस मछली कनी लेट भऽ गेलै यऽ नहि, माँ तऽ समझलियै कहैत रहे फोन केने रहियै तऽ हम तऽ कहलकै माछ हम आनि कऽ राखने छियै तू छी कतऽ तऽ हमरा तऽ कनी गाड़ी मे लेट एते लागि लेट आबि गेलियै अहाँ लेट लागि गेलै गाड़ी वाला लेट कए देलकै यऽ कनी अच्छा टेंशन नहि लियौ बैठू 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 और सब अपन खबर बताबू कोन मम्मी आर माछ के छै ई? देखियौ ने कोन बड़का मछली बड़का छै। माछ छै वाह अहाँ खातिर बड़का बड़का मछली बियाह लाबि तऽ देलकै। नया साल धूमधाम से मनेबै यऽ। सुनू ने आ नहि आयल नहि अहाँके ओ घर नहि वाला एलै। नहि एलै उ की यऽ ओकरा कनि काम पड़ि गेलै गहूँम पटबऽ लागल कहलकै किछु जाउ अहाँ मना लेब हम उएह तऽ काल्हि तक मे आयत अच्छा काल्हि एतै हमरा देखियौ लै ले आयत देखियौ नया साल के दिन में नहि एलै माय नाराज नहि अच्छा भए एकटा जेतै कुटिया राखि देब ने काल्हि बसिया खाय लए नीक होइ छै एकटा कुटिया राखि देब काल्हि बैठू ना बैठू ना बाप रे एना सुनू ना नया सालमे 2023 गेलै 2024 गेलै लागै छै कुछ नया होइवला छै ने 24 एलै 2023 गेलै 24 एलै हँ 24 अयलै हाँ। तऽ कुछ नया हेतै बुझलियै नया हेतै की आओर अपन अहाँके सास ससुर सब ठीक यऽ ने नहि सब नीक यऽ सब कुशल मंगल देखियौ। यऽ आ माय कतऽ गेलै यऽ माय my बाप रे बाप नया साल के दिन में अहाँके my जेना अथी नहि उड़ै छै कौआ मैना तोता हाँ। तहिना अहाँके my के धरती पर पैर नहि यऽ कतऽ उड़ि गेलै मछली देखी तऽ गे my हमरा हँसियो लागै छै मछली देलक कनिया अहाँ सब बनबू अहाँ बनबू आ हम जाइ छी अपन बेटी खातिर एकदमसँ बढ़िया बढ़िया चीज और लए कऽ आबै छी नया साल में बाप रे की याद बाप। आ राख गेलै कखनी से ए कनी देर होइ छै गेलैए मछली दऽ कऽ पता यऽ हे मछली मछली हल्ला नहि करै छियै कोइ लोटा लए कऽ कोइ थारी लए कऽ चलि आबै छै मांगै लए बुझलियै अहाँ बनबू तऽ हम रेस्ट करै छी कनी काल थाकल छियै बड अहाँ हेतै ने? रेस्ट करै लए जाइ हाँ, छियै कनी काल हम ओंघरै छी अच्छा चलू तऽ चलू हम बता दै छी अच्छा। आरामसँ ओतऽ रहब लियौ बैग उठबू हम हाथ नहि लगा सकै छी आबू आबू अच्छा, लिअ। एहि रूममे आबू एहि रूममे मम्मी जी रहै छै अच्छा अरे बाप रे बाप हैं? ई तऽ सबटा माछ अखन छैहे एकै गो पर हाथ लगले हँ ई सब गेल हँ कतऽ आइ एकरा हम सिखा देबै पेटमे कछबी आ थारी फेकनाइ दुनू आइ हम सिखा देबै आब एकर सबटा माछ लऽ कऽ चलि जेबै बस एतहिसँ कुदि जेबै बस हम खेबै माछ आ ई पहिलसँ अथीमे सालमे खेतै काँट देखियौ भाय बच्चाके खाली देखै नहि आ माछ बनि गेल हेतै हमर बेटी अयलै कि नहि अयलै आ सलादो बनि जेतै कनिया ये मर देख सब माछ काटि कऽ कतऽ गेलै धोइ लए गेलै कि चढ़ेलकै हन आ एगो माछ एतऽ राखि देलकै ये मिरचैया वाली आ हँ माय हैया ई रखू ई टमाटर आर खीरा आर सबटा छै सलाद लए देखो ई की कैलियै हन ये दाइ अयलै माय गे कथी भेलै एना कहूँ माछ बोलकै लोक सब माछ जे छै पहिले देखियौ तऽ एगो माछ छोड़ि देलियै अगर कहूँ बिलाइ आर अयतै रहए लऽ कऽ चलि जेतै रहए माछ की भेला तऽ के माछ की भेलै हँ ये तऽ एगो माछ रखने छै आओर सब माछ काटि कऽ कतऽ लऽ गेलियै नहि ये माँ एके गो माछ बनबै रहियै आ तऽ दाइ आबि गेलै हम चलि गेलियै ओकरा घर लऽ कऽ आ सब माछ एहिठिन पड़ल रहै सब एहिठाम पड़ल रहै हँ, तऽ भेलै की माछ की जाने गेलियै मैया गे मैया हो दैबा हो ई तोरा जे छै से की भऽ गेलो आब हम की करियै 2024 के नया साल हम कहियै फूल नहाइत खिलैया ई तोरा दिमाग सठिया गेलो माछ छोड़ के कलियै नहि जाय ले हमर एहिमे कोन गलती छै दाइ के लऽ कऽ चलि गेलियै ने आ हम तुरत दुइये मिनट भेलै अन्दर आ फेर एतऽ आबै छियै तऽ दाइ गे गे एने सुन तऽ हाँ माय कखन एलही माय ए भखल एलियै गोर लागै छै देखी ई की कलको भौजाइ कथी केलकै माछ बनबैत रहै तऽ ए बुच्ची देखियौ ने एकेटा माछ बचलै सेटा माछ कतऽ गायब भऽ गेलै ई नया साल में तू कोन अइली। घटना भऽ गेलै तू एलही तऽ माछ रहै हाँ रहबे करल रहै रहि ने रहि ने रहि ने सेटा माछ सटा ओहिठिना भारिये भारिया में राखल रहै एहिठिना एकटा बनबैत रहो भौजी कोई आलो रहो अंगना नहि कोई नहीं आयल कहाँ कोई एलै अंगना अब के लऽ गेलै कतऽ भले कि कुकुर बानर लऽ गेलै कि बिलाइ लऽ गेलै की भऽ हम गेलै एलियै कहलियै नया साल में एलियै माछ खायब कहि कऽ माछ की भेलै यऽ एक तऽ बज्जर खसै एक तऽ रास्ता पेरा सब एहि माछ पर टक लगेने रहे भार वाला माछ हम ले वएह सबके नजर लागि गेल नया साल के दिन में बुझलियै ई किच बिच किच बिच करलक आ नया साल में जे घटना माछ घटल। हमरा के लगलै जे खेतै तकरा पेट में कोछली कारण भऽ जेतै ई 2024 के नया साल पता नहि हमरा लगैया केना बीतत से नहि जान सब लगैया पिछले साल ने छुछुआयल रहि जाय माए, नजर हटल आ दुर्घटना घटल ई नया साल में आब जे केना हेतै? अच्छा आब करबी की करबे आब की करबी एकेटा सब माछ दुर्घटना खरीदबी? तोरा खातिर हटले हन बाप कर हकनी बेटी हे my तोरा गॉड, थू थू हे। झाड़ दो अब बेटी के बोलैलो हन आब कत्ता से माछ बुचिया काटि लेलियै? आ माय के समझाबू ना हम कथी अगे कसूर माय, करलियै हमरा तऽ अखनी गेलै भरखर गेलै भीतर में लए कऽ तुरंते कहलकै लिए दिया नहीं गे आब एकरा जे छै से ए, भेटाही माय, नहि, यहाँ देखियौ ना, गर्दन काटि ए, बनबै रहियै मछली हम। बनबैते तऽ रहै बेचारी हम की नहि करबै कुछो हमर सब कोनो गलती नहि भेलैया आखिर लेलकै के माछ आ गेलै कतऽ बिलाइ तिलाइ तऽ नहि लए गेलै राँड़ो बिलाइ केना के लए एतै एते एना नहि हेतै तऽ ओकरा खोजे ले जाइ छै कहूँ एही समय एखन बिलाइ घिसका देखी के कोनो लऽ गेलै घिसिया के लए गेलै कुत्ता तुत्ता लए गेलै की देखियौ ने माय देखियौ ने बाप रे बाप हम नया छोड़बै सालमे नहि।